बहुते मस्त बनि गेल छै। एगो बच्चा सब लए बहुते असुविधा भऽ गेल, हमरो सबके बहुते मजा आबि रहल छै। एतऽ हमसब बहुते एन्जॉय कऽ रहल छियै। एलियै या हमहूँ सब एगो बच्चे बनि गेलियै। पार्क के साफ मतलब हम जेनाकि अपना से आबि रहल छियै तऽ कोइ खिलारा नहि मचाबै, डस्टबिन देने छै, डस्टबिन मे कूड़ा कचरा भी फेकै, इहे सब कहनाइ चाहै छियै। और पार्क बहुत मस्त छै, एहन एक दूटा आओर खुलि जेतै तऽ आओर मधुबनी के नाम आगू हेतै। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी के नवनिर्मित कहि सकै छी तऽ अखन हाले में निर्मित भेल ई पार्क, एहि जगह पर छी और एहि जगह के नाम चिल्ड्रन पार्क है। अखन हाले में हमर बिहारक उद्योग मंत्री श्री समीर महासेठ के द्वारा एहि जगह के उद्घाटन भेल और कहीं ना कहीं एहि जगह समर्पित कयल गेल एहि जगह मधुबनी वासी के लेल, जाहिमे एतऽ देख सकै छी तमाम तरह के युवा और युवती एहि तरह एहिमे आयल है और कहीं ना कहीं बच्चा सब सेहो छै एहि चिल्ड्रन पार्क में, अपन झूलि रहल छथि, अपन एंजॉय कऽ रहल छथि। कहीं ना कहीं बात करब जे एहन तरह के जे चिल्ड्रन पार्क है मधुबनी में, एकटा मात्र इहे नहि, 4 किलोमीटर के दूरी पर हमरा लगैया और होबाक चाही, किया तऽ हमर आसपास जे बुजुर्ग सब छनि हुनको सबके टहलऽ में दिक्कत होइत रहै छै। एहन पार्क रहतै तऽ ओहो अपन सेहत के ध्यान रखता और टहलता। कहीं ना कहीं एतुका लोक सबसँ बात करब, आब जानब जी ई पार्क जरूरी छै और कतेक जरूरी छै। की नाम भेल सर अहाँके? मोहम्मद रजा। कतऽ से आयल छी अपने? आर के कॉलेज। केहन लागि रहल है पार्क? बहुत अच्छा पार्क है। की विचार रखबै, पार्क एहन रहतै कि दुरुस्त कि एतुका बच्चा सब एतै और एहि तरह के जे अभी तऽ साफ सुथरा बुझाइया, कहीं ना आबे वाला समय में कहीं गंदगी के शिकार नहीं भऽ जाए, की कहबै? नहीं नहीं, साफ सफाई पे तो ध्यान देना पड़ेगा। सुरक्षा व्यवस्था और साफ सफाई परमानेंट डेली के हिसाब से होना चाहिए था। समय समय हमको लगता है कि दिन भर में 2-3 टाइम साफ सफाई होना चाहिए था इस पार्क में। अच्छा, ये तो चिल्ड्रन पार्क है, लेकिन आप तो उमरगर लगते हैं, तो यहाँ क्या कर रहे हैं? बच्चे लोग को लाए घुमाने के लिए। वो बच्चा को लगा लाए हैं तो बच्चा के पप्पो को झूल रहे हैं। नहीं नहीं, झूल नहीं रहे, हम तो बैठे हुए टाइम पास कर रहे हैं। चलिए कोई बात नहीं, एंजॉय कीजिए अपना। और किछु लोग छथि, हिनका सबसँ बात करब। की नाम भेल यौ अहाँ सबके? कृष्णा कुमार यादव। केहन लागि रहल है पार्क के? की बहुत अच्छा। एतऽ गंदगी नहि फैले फैलाउ, अहाँ आबै छी एंजॉय करू। अब देख सकै छी बहुत तमाम तरह के युवा युवती सब घूमै छनि, अहूँ आउ एंजॉय करू। कथी नाम भेल अहाँके? रोहित यादव। कतऽ से छियै? ट्रेनर गुमती से। अच्छा, अहाँ कतऽ से छियै? Siddhesh Chaudhary, B S N L से हैं, यहीं से। कार्यरत छियै बिना बी एस एन एल में? नहीं, मेरे पापा जॉब करते हैं। अच्छा, पापा जॉब करते हैं। जी। की लागि रहल है सर एहि तरह के पार्क मधुबनी में और जगह हेबाक चाही जे लोक सबके लेल, बुजुर्ग के लेल, टहलऽ के लेल, घूमऽ के लेल, कहीं ना कहीं सेहत के ध्यान राखल जेतै एहन पार्क रहतै तऽ। जी जी, रखल जेतै। जेना अहाँके टाउन क्लब फील्ड वहाँ पे भी बनना चाहिए। फ्रंट लाइन 24 के रिपोर्टर छथि अंकित सिंह, हिनका से बात। की नाम भेल यौ? एक बेर अपन परिचय के साथ की कहबै? सबसे पहिले तऽ अहाँके चैनल के बहुत बहुत धन्यवाद जे हमर अहाँ रिपोर्ट न्यूज बना रहल छी। ई पार्क जे छै, ई पार्क हमरा ख्याल से कम से कम 4 किलोमीटर या 5 किलोमीटर मधुबनी में रहबाक चाही। ई एकमात्र पार्क छै जैसे लोक एहि पर ज्यादा एतै और ज्यादा से ज्यादा एतऽ गंदगी कऽ के जेतै, तऽ कहीं ना कहीं सफाई के लेल सेहो एहि पर ध्यान राखल जेतै। देख सकै छी अहाँ फोर्स देखलियै 2टा गेट पर जे ओकर हमेशा एंट्री के फीयो छै एतऽ, और कहीं ना कहीं अपने आप में ई ठीक छै और जगह बढ़िया छै। कहीं ना कहीं बुजुर्ग सबके लेल एगो टहलऽ उलऽ के लेल जे आसपास के शहर बाजार में होइ छै घूमऽ के सबके अभाव भऽ जाइ छै जगह के, तऽ ई जगह एकमात्र छै तऽ ओहिके लेल बढ़िया रहतै और कहीं ना कहीं बुजुर्ग के लेल रहतै। की विचार देबै अपने? देखियौ, मधुबनी जिला के लेल तऽ ई एगो बहुत गर्व के क्षण छै जे ई मधुबनी जिला के अंदर में बीच मार्केट में एक पार्क खुलल छै जेकर नाम चिल्ड्रन पार्क छै। लेकिन एकर जे विधि व्यवस्था के अगर बात करिए तऽ अहाँ देखने हेबै गेट पर 2टा गार्ड छै जे एकर सुरक्षा लेल छै, लेकिन ओहिमे एहन गंदगी एहि पार्क में ओते मिल रहल यऽ जाहिमे लोक सबके बैसै में बहुत दिक्कत होइ छै। ओहि बदबू, ओहि गंदगी के वजह से तते बदबू दै छै ई पार्क जाहिके वजह से आदमी सबके बहुत दिक्कत होइ छै। और दोसर बात जे ई एकमात्र पार्क अभी तक छै, जेना मधुबनी के मेयर अरुण राय जे छथि ओ कहने छथि जे आगामी कनी दिन बाद, ठीक छै, 2-4 महीना बाद हम एहन एहन पार्क कम से कम 4-5 गो बनायब। जगह के ओ चिन्हित कऽ रहल छथि, बहुत जल्द ओ पार्क बने वाला है। अगर बनेता तऽ सबसे पहिले तऽ टाउने क्लब फील्ड के सुधारल जाय, ओकरो हालत तऽ बदतर छै ने। देखियौ, टाउन क्लब अगर बात करिए तऽ टाउन क्लब में कोई दिक्कत नहीं छै, लेकिन ओकर जे व्यवस्था छै ने, तऽ जेना एहि पार्क के ओ निरीक्षण कऽ रहल छथि, अगर ओहन ओहन जगह के ओ देखता तऽ मधुबनीमे हमरा लागैया बहुत एहन जगह छै जतऽ पार्क बनल जा सकैया। ठीक सही छै। बात। और अगर टाउन क्लब के देखबै तऽ टाउन क्लब में अभी के स्थिति एहन छै जहाँ के उ नालियो से बदतर बदतर छै। ओतऽ बदतर पानि स्थिति जमा में भऽ छै। जाइ छै। जी। चलू, बहुत बहुत अंकित भाई, अहाँके धन्यवाद। अच्छा, हिनका सबसँ बात करब और जानब ई पार्क के बारे में। की नाम भेल अपने के? नेहा झा। नेहा झा। की लगैया, केहन पार्क लगैया एतऽ? बहुते मस्त बनि गेल छै। एगो बच्चा सब लए बहुते सुविधा भऽ गेल, हमरो सबके बहुते मजा आबि रहल छै। एतऽ हमसब बहुते एन्जॉय कऽ रहल छियै। एलियै या हमहूँ सब एगो बच्चे बनि गेलियै या। जी, एतऽ आबि कऽ बच्चा बनि जाइ छै, लेकिन कहीं ने कहीं हमरा लगैया कि और एहन जगह मधुबनी मे किछु किछु जगह छै, एतऽ पार्क हेबाक चाही और कहीं ने कहीं एहि जगह के बढ़िया से बढ़िया राखल जाय। की विचार अछि? हाँ, पार्क के साफ, मतलब हम जेनाकि अपना से आबि रहल छियै तऽ कोइ खिलारा नहि मचाबै, डस्टबिन देने छै, डस्टबिन मे कूड़ा कचरा भी फेके, इहे सब कहनाइ चाहै छियै। और पार्क बहुत मस्त छै, एहन एक दूटा और खुलि जेतै तऽ और मधुबनी के नाम आगू हेतै। बहुत बहुत धन्यवाद नेहा जी अहाँके। चिल्ड्रन पार्क में हमरा छोट छोट बच्चा सब, एकरो सबसँ बाइट लेब। की नाम भेल बौआ अहाँके? के सब घूमऽ आयल छियै? अच्छा, झूला छै, ओ झूला पर झूललियै कि नहि? केहन लागल? अच्छा। अच्छा लागल ने? छोटा बच्चा छै और कहीं ना कहीं अपन प्रतिक्रिया देले छै, बहुत अच्छा लागल। और एहि पार्क कम से कम हेबाक चाही और जे पार्क के मेंटेनेंस है ई बढ़िया से बढ़िया, ई हमरा अहाँके सोचबाक चाही, ई पार्क साफ केना रहतै, ई पार्क बढ़िया केना रहतै, हाईलाइट केना हेतै। एहि जगह पर कोई बाहर के, मधुबनी से बाहर के लोक अबै छथि तऽ फिलहाल घूमऽ तऽ एता, एहि जगह पर घूमऽ एता, एहि जगह मधुबनी के जानता, मधुबनी के पहचान करता और कहीं ना कहीं अपने आप में एक गर्व के बात छै जे हमर मधुबनी हाईटेक बनि जेतै। आगे आबे वाला समय में लोक मधुबनी में छोड़ि कऽ लोक मिथिला हाट जाइ छै। मधुबनी में एहन एहन और दू चारिटा जे रमणीय जगह जे खुलि जाय तऽ अपने आप में एक बढ़िया रहतै, मधुबनी वासी के लेल बढ़िया रहतै। वीडियो कहीं ना कहीं शेयर करी और बहुत ज्यादा शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।